गोनू झाके लेल सहीमे दिग्विजय जी कहलथि तऽ बेसिकली हमसब 5टा शॉर्ट फिल्म केने रही, अहाँके तऽ पते हैत अहाँके, जाहिमे छठिहार, इज्जतक घर, आमक कलम, रसन चौकी, टूटैत डोर, डिफरेंट डिफरेंट कैरेक्टर करैके मौका भेटल। मैथिलीमे हमरो एहिसँ पहिले एकटा हाफ मर्डर कऽ के फिल्म केने रहौं हमर दोस्तके एज ए कैमियो, आओर एगो सेकेंड लीडमे केने रहौं अहाँके ई मिलन। मिलन हमर अहाँके फर्ज बने। तऽ हमसब की केलियै, बॉम्बेमे ने मीटिंग केने रहियै हमसब आदमी मिलकऽ, जे हम ललितेश झा जी सत्संग के हीरो, प्रभाकर जी हमर मित्र छथिन, सब आदमी मिलकऽ जे यौ अपना सब जे गाँव जाइ छियै कमाए कऽ तऽ सबटा पाइ बौएके कनिए कनि दै छियनि, किछु नुका कऽ माइयोके दै छियै जे माय गे ई राख मुट्ठी बन्द कऽ कऽ। तऽ मैथिली हमर अहाँके माय भेलखिन। तऽ हिन्दीमे तऽ कमाइ छी, सबके गुजर चलै छै अहाँके, अपन भाषाके लेल की केलियै? हम इहो कहलियनि जे अगर अहाँ अपना भाषाके लेल अहाँ सब अगर नीक फिल्म मेकर छी, अगर नहि करबै ने तऽ फिर अश्लील भोजपुरी या मैथिलीके गरियेबैके अहाँ सबके कोनो अधिकार नहि अछि। सब कहलक ठीक छै, तऽ हमसब शुरू केलियै।